चल पंडित जी चलू। हाँ। कहाँ छै जजमानी सब बोलबियौ। बोलबै छी। ये ये कतऽ छियै? या पंडित जी अयलै? एलै। हाँ अयलै। पंडित जी, पंडित जी गोर लग। बाप रे बाप। ओ पाओ तू यो पंडित जी। अधर तोरी के के उठू तोरी भला केहन के प्रणाम केलो कि हमर प्रणाम नमस्कार सब भऽ गेल। नहीं दिमाग ना तू क्या हैं? पंडित जी के केना गिरा देलियै? सब चीज में उगटाल रहे, सब चीज में उगटाल रहे, कारण तो है कुछ नहीं। जजमान हमर गलती नहीं पंडित जी, गलती एकर ही ने धक्का नहीं पंडित जी, लगले। हमर गलती नहीं, हम गोर लगे छलिए, एकर गलती, ये धक्का। नहीं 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 ओकर गलती नहीं, एकर गलती। रे गलती तऽ हमर छै हमर। हाँ, पंडित जी नहीं पिताओ, आब एकरा सब तऽ गलती भऽ गेलै तऽ कैला अहाँ से पिताइ छी? तोरी के रे कहाँ हम पितेलहुँ हँ एँ? तऽ चलू ने पंडित जी, खाना बनल है, तैयार छै। ओ चलल जाओ। चलू ने पंडित जी, हमरा दिसन खाना बनल है, चलू ना। रे तोरी भला पहिले हमरा दिसन चलू खाइला, तऽ बाद में एकरा दिसन जा। अच्छा चलल जाओ। नहीं पंडित जी, पहिले हमरा दिसन। एँ? नहीं हमरा, हम बोललिए लगा, हम बोललिए। तोरी भला के अरे खाइ एलहुँ की? अरे अरे रुक ना। नहीं पंडित जी, पहिले हमरा दिसन खाइ पड़त, चलू हमरा दिसन। एकरा दिसन नहीं, पहिले हमरा दिसन चलू पंडित जी, हमरा दिसन। हम बोलली पहिले अहाँ के, बुझली कि नहीं? चलू तऽ हमरा, चलू चलू चलू। धरो धरो पठिया जजमान, रुकल जाओ रुकल जाओ। धक तोरी भला के रे हम भोजर कराइलहुँ हँ कि हाथ उखाड़ैलहुँ? ई सब चीज में उगटाल रहे दोछिया ही कहीं का। दोछिया तू उगटाल रहे छी। पहिले हम बोलली कि तू बोलली कि भैया मोरी। हम नहीं बोललिए हाय, हमर पंडित जी कहाँ है? अरे आलो पंडित जी, दस उ केना पंडित जी ओना कह कर दिया। तो पहले हम कहलिए अहाँके बोले के लाबे के लागी नहीं, तो पहले भोजन पंडित जी के हम करबाएब अपना हाथ से, तर पहले पुनः हमरा मिलतै। हे, ए पहले हम करबेबै अपना हाथ से तब ना हमरा मुंह हाँ, हाँ, मिलतै। हाँ, छोट खिखिर के मोट नांगल। ए ना करू। तू चुपचाप रह, बुझले कि तोर मुंह बसी बहस गेलो, नहीं किछो कहै छी, छोड़ दे छु। ये एना करू, सबसे नीक होइत पंडित जी के बीचे बीचे चीरू। जजमान जजमान हम नहीं करब भोजन रे तोरी भला के। पंडित जी अपने भोजन नहीं करबै, चल, हमरा चल, सबके चल। पार घाट केना लगतै? ए रे जान बचल तऽ लाख पाइ कनिया रे मनी आब नहीं खिएते, चलल जाओ अहीं के तऽ हम खा लेबै। हाँ हाँ गे, तू बड़ी बुद्धिमान छे, तो अपन अन्न बचे भी आ हम अपन खर्चा करू, हम अपन जाओ खियाबै ला, हमहूँ आब नहीं खियेबै, जाओ हमहूँ नहीं खिया पंडित जी। आय रे तोरी के रे के करम हम देख लेलहुँ हँ, भरे भरे घरो हम बंद करा देने छियै खाना। ए पठिया जजमान। हाँ कहू ना। रे तोरी भला के एहि दुआरे लैलहुँ हँ अपने। हँ ओ कहै छै हमरा में चल, ओ कहै छै हमरा में, तो कहै छै हम नहीं खियाएब, तो कहै छै हम नहीं खियाएब, बीच में मारल जाओ पंडित जी तोरी भला के। ओकरा डाह पड़े है, डाह पड़े सौ, तोरा डाह पड़े हो सौ तीन। अच्छा ठीक है, तू नहीं खिएबे नहीं तो हम ही खिएबे पंडित जी के, चल पंडित जी। अरे चल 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 चलो नहीं एम्हर चलू एम्हर हाँ, चल। जाओ जाओ जाओ। आय आय सुन, कत्ता कत्ता अब हम खिएबै, छोड़ तू नहीं खिए तू, चल। अरे तोरी भला के फेर से नाटक शुरू। आ जजमान कहीं के एहि दुआरे लैलहुँ हँ अपने। बाप रे बाप। देखै छियै यहे ने कोनो चीज शुभ शुभ हुआ नहीं है, कोई बात तोरा वजह से होय छौ। डर मने डोरा बहु करे या जोरा समरै हो बहु दू दूटा टाटी वाला, समझो ना। ए हम कथी समझायो? आय तू दुनू कहले बोलबा के लागी, हम बोला देलियो, आब तू कियो या ई किएते हमरा वैसे कोनो मतलब ना हो। चलू पंडित जी हमरा दिसन खाइला, नहीं तो ठीक नहीं होत। हे तभी से तोरा दुनू कह के बहुते नाटक देख लेलियो घर में, पंडित जी के हैरान कर के था देने। अब एना कर दुनू कोई थारी लगा के, हाँ? एगो तू लगो एगो तू लगो, पंडित जी तोरा थारी में से खेतो आर तोरा में से खेतो, एक कोर तोरा में से एक कोर तोरा में से। जो बहुत नीक बहुत नीक, तो पहले बहुत सुंदर। ओकरे में से खेतै? नहीं तो पहले तोरे में से खेतो। हाँ से भेलै बात। हाँ, तू जो पहले लगा के आ ना। हाँ ठीक छै, नीक आइडिया। पंडित जी के ल जाइ छियै टेबुले पे पैसा खिया देबै नै? जो ल जो। चल चल चलू पंडित जी चलू, ल चलू। जो पंडित जी के। सीताराम सीताराम, नहीं कोनो विधि सब भेलै नै। यार बेकार है, हम दूगो बियाह कैली, दूगो बियाह करके बहुत पछताइ छी। पंडियो जी के आब कोन हालत होतै। ई तऽ पीढ़ियो में कंपटीशन करै छै दू दू पीढ़िया, बाप रे बाप। एह, बुझाइया जजमानी सब खानो में कंपटीशन केने होतै तऽ आ भगवान। पंडित जी पंडित जी खाओ पहले एमे एहिमे से खाओ, एहिमे से। एहिमे से खाओ। पहिले एहिमे से खाओ। जजमानी रे, पंडित जी के भोजन करावऽ लागिन ई दालि भात तरकारी धुर तोरी भरा के। मिरचाई रे नहि लोक है। जानो के दै छै तऽ या कनि मिरचाई प्रकार नहि है। रहै छै। खाउ ने पंडित जी, खाउ ने, एहिमे से शुरू करल जाओ, एहिमे से। दालि भात तरकारी इहे रहे घर में तऽ बना देलियै। रे, अहाँ सबके मालूम नहीं है, पंडित जी के कनि बोलबै छै तऽ नहीं हो, नहीं हो तऽ कनि 21 प्रकार रहितौ। खाओ ने पंडित जी, जहाँ है से खाओ खा ना, मिलत। खाओ ना जय। एहिमे पहिले खाओ, खाओ। नहीं पंडित जी, पहिले एहिमे खाओ। पंडित जी, पहिले हम कहली ना, पहिले हम लाके देली ना अहाँके गाड़ी में खाना, तऽ पहिले खाओ, पहिले खाना। एहिमे खाओ ना, एहिमे खाओ ना। पंडित जी, एहिमे खाओ। तारा तोरी भरा के हम सब सर्वे करै छी, एके बेर दुनू के पुण्य मिलतै। तोरी भरा के ठीक छै, ठीक छै। आब भेलै दुनू तू के। ओकरा छिपा में कर लेली, हमरा छिपा में लू ना। आय तोरी भरा के। आब खाओ। मार तोरी के बाप। आब खाओ। केना के खेतै? आब भेलै जोर से करल जाओ ना पंडित जी भोजन। ठीक छै, ठीक छै। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, भगवान रक्षा करिया। बाप रे, ओते केना कम खाइयो? जी, हम अपना हाथ से खाना बनेने छियै, हमर माय पंडित कहै जी, है। हम अपना हाथ से दालि बनेने दियौ छी ने। हम। पंडित जी, हम अपना हाथ से खाना बनेने छी, अपना हाथ से। हमर माय कहै छै, बोले तू अपना हाथ से खाना बनबै छी ने तऽ बहुते स्वादिष्ट रहे, खाउ ने, बड़ मन लागत खाय में। रे तोरी भला के रे, बूढ़ शरीर भेलै, अते हम केना खाय? आ हमरा हाथ के खाना कोनो खराब रहे गए? तोरा से निमने खाना बनबै छी। हाँ। पंडित जी। गए हटकट्टी, हाथ पते ओकरा तऽ कुछो चढ़े होय ने, एतबी तेल एगो मिरचाई दऽ के दालि छौंक दै छियै, छनन मनन कर दै छियै आ भऽ गेलो। देखो सुपतरी कते सुपातर से बजै छी गे, अपन स्टोरी हमरा पर देखबै छै। नहीं पंडित जी, हम तरकारी रे तोरी भला के, भोजन करब कि नहि करब हम? हाँ हाँ हाँ। चुप ना तोरी भला। हमरा हमरा तरकारी में घी के तोरी आ बंद राखू, नहि तऽ हम अखन तऽ उठि कऽ चलि जायब। हम तऽ दालिए घिउ लऽ कऽ छौंकने छियै। कोनो चीज जब करैत रहै छियै ने, डाह सब मरैत रहै, जरि जरि कऽ कोयला बनल जाइत। पंडित जी, ई पानि पी लू ना। आरो पीबै? रे मारि दू आंसू हमरा के। अते केना छै? 2 लोटा पानी छै, हम तऽ मरल जायब। खाउ ने पंडित जी, खाउ ने। एते प्रेम से खाना बनेने छी अहें लागी। हम सब भूखले छी, कनि पहिले पंडित जी भोजन कऽ लेते, ओकर बाद हम सब भोजन करबै। पंडित जी, चिंता करे के बात नहीं ही, खाओ खाओ, आराम से खाओ। बढ़िया से खाओ। दानो दक्षिणा अहाँके मिलत, नहि मिलत से बात नहि है। 151 रुपया अहाँके दक्षिणा देब हम। पंडित जी, हम 500 रुपया दक्षिणा देब, आराम आराम से खाओ। आहा हा हा, 500 रुपया पंडित जी के दक्षिणा देते, भेटा ढोरी ने तऽ के तारी लंगा। ए तोरे जका। नहीं तोरी के। ए बेसी न हमरा ऊपर। ए हमरा लग बेसी सोचे, काटि देबो। तऽ तोरे। फिर खोल के दो कपार। फोड़िए देबो तोरे। ठीक छै, झगड़ा करू, हम चललहुँ आब तोरी भला। चल खाओ तऽ फिर खाओ ने। खाओ खाओ। खाए ला लेलहुँ कि हमरा ई कारगिल युद्ध में, तोरी भला के। जल्दी सब से खाओ। तऽ आधे पुण्य मिलते हमरा सबके। नहीं नहीं, के कहलक आधे पुण्य मिलते? बाप रे, हम तऽ मारल जायब, कतऽ फँसि गेलहुँ अहाँ? धीरे धीरे खाओ ना, धीरे धीरे खाओ ना पंडित जी। आय, खाओ ना। खाय पड़तै। हाँ, खाए एना पड़तै। कर, हमरा दक्षिणा नहीं चाही, हमरा कनिक जान छोड़ि दिअ, खाली हमरा घर जाय दिअ। से केना? बैठू पंडित जी। आइ तोरी। आ पानि के पीता? पानि पी। ई पानि पीऊ। पहिले ई पानि पियो, पहिले ई पानि। अरपिन पंडित, आर पियो ना। बाप रे बाप रे, कतऽ फँसि गेलहुँ? कोन जजमान से पला पड़ि गेलहुँ? दादा दादा रे, भगवान सीताराम बचाबो। ठीक छै, ठीक छै, काय पड़तै? पंडित जी, पानी पीऊ ना। यो पानि पी लू पंडित जी, पेट भरल रहत। हट ना, हट ना। हट ना, नहीं तो हम सुधा अथी कर तोरा हम। अरे पीबै? और जहर है, जहर जहर। अरे बाप रे बाप। लो पंडित जी। दक्षिणा लिया के हालत में नहीं छी, दोसर दिन आयब हम। उठा दू पंडित जी, उठा दू। जी। उठ उठ। राम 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 सीताराम। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, बाप रे बाप। हे राम। हो बा रो गोरी के पंडित जी के कथी भेलै? पंडित जी यौ बहु पेट ते ताके भ गेलै, कथी किया देलकै? जा बाबू के क्या बाहर निकलना दुनू कोई। हे राम, हे राम, मरि गेलहुँ, मरि गेलहुँ। ए उठा ला भगवान, उठा ला ई सोनिया। बाप रे बाप, बाप रे बाप। ये जल्दी निकल, जल्दी आना, पंडित जी के कथी कहिया? कथी भेलै? कथी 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 भेल? पंडित जी, पंडित जी, पंडित जी, पंडित जी, पंडित जी के उठा ना। ये उठे। पंडित जी, पंडित जी, पंडित जी कहिया बा? उठ। बाप रे बाप। जा कथी भऽ गेलियै? कथी भऽ गेलियै? कथी भऽ गेलै? कथी भेलै? ए कते खिया देले से पंडित जी के पेट ते ताके क देलियै? एहि लागी भीतर लागलिया। ई ठुस ठुस के खियाबै नहि छलै। ये खियाबै छलियै, गारि पढ़ै छलै हमरा, बोलू हम खियबै एते, हम पानि पियबै एते। खाना से बेसी पानी तऽ ई धे छियै, पिए ने छलै पंडित जी के। हे चुप, दुनू कोई के गलती हो। एगो बात कह, तू सब पुण्य कमेबे ती पाप कमेबे? आय ओहि दुआरे पंडित जी के खेलिया ते ओहि लागी बोले लिया। पुण्य कमाबै के लागी बोले ने छलियै। मर जे जातो त फंस जेबे दुनू कोई, हमहू फंस जाब साहब। हां करी छै। हमर my phone केने नैहरा जाय पड़तै हमरा। ए नहीं जाय पड़तै हमरा, पहिने पंडित जी के त उठो ने गला चल रहा दवाई टोला हॉस्पिटल ला चलो, उठो ना। पकड़ पकड़ पंडित जी, उठो लाठी। पंडित जी। उठू ना। जोर लगा के की है, उठबो नहीं करे। बाप रे बाप। इस बार पंडित जी के ने तो चलो लाठी।